सुपथ बात कह बुझलिही। मर बड़ देरी लगला भेला चलि कुछ आबै छै कते गदा करबा टेंशने में टेंशन बच्चा तऽ छौ लोग सुन क्या महीना के छै? 2 महीना। 2 महीना बाबू बाबू आब कोन जवाब देब? आ बड़ टाइम लागि गेलै। ए चलि आबै छियै। बुझले कह कथी कहब? आ कथी कहना छलै पूछ के आबै लए? बड़का समस्या भए गेल। कथी? हे भगवान, बाप रे बाप, पगड़ी उछालि देलकै। सनकाबा न ओकरा, सनकाबा न, दहन मोबाइल 10टा छोरा सब फोन करते, मोबाइल मोबाइल खेलते। कहाँ से छोरी ला बोला के लाबा त। एना सुन न, ओना हल्ला गद्दा करब लोग बुझि जेतै। या बाबा घर, या घर। चलो ओकरा झोंटा पकड़ने लाब। तू अस्थिर रहबे। झोंटा पकड़ने जाब, हमरा खून खोल गेलै या तोरा। या तू अंगना त या तोरा देखा हमरा दू गजन लिखल छै। मैया आबै छ। हां मारते तऽ हमरा, तोरा की मारतो? हमरा मारते। आ कते देरी लगा देलकै या? या नहि मारते। बैठे रहो। बाप रे बाप, कह हे भगवान, एहि द्वारा तोरा कहै छलियै ने धिया पुता के सैंत के गई हमर बेटा जे छै तोहर बेटी छियै कि नहि छियै? आँय, आ से तू छौड़ी के बिगाड़ि के छोड़ि देलह। आ तहिना के तोरा ये हम, तोरा ये हम कहै छलियौ, ए बुढ़िया, तोरा ये हम कहै छलियौ। बाप रे बाप, हम एक रति अंगना घर में नहीं रहै छियै तऽ ई दुनू टा छौड़ा ये ई छोरी ये ई। तऽ हम की करबै? भाड़ा में के लेना रहबै हम, खोछा में के एकरा भाल में हम काम करबै कि एकरे भाल में हम रहबै? सैंत के राखबै, सैंत के राखबै। नहीं करै छलै। सबका सैंत देलह, सबका केहन देलह तऽ जाना नहीं किया नहीं मारो ने, लोग सुनते हल्ला है करते, जोड़ी कानते चोट लगते बड़ी केस करते। कह आब तू हमरा कह समझाबै कदी कहै छै कहियो हमरा नहीं चले चला के हमरा मनु कहलाबै छी। अकर समस्या कोनो हल हेतऽ कि एहिना हम गोल में खा जेतै? हमरा अपने मन का टेंशन। हमरा तऽ अपने से ककर चीज के मरि जाए, मरि जाए, आ तू हमरा फेर टेंशन दै छह। ए अनिया ए पकड़ के लो खाइ लो चल आला सुनते ई हमरा की जानबा। फोन करो, कह जल्दी फोन करी ककर चीज कही ना चुप कही ना ककर चीज। जाइ छलै सब ने फोन करै छलै। ए बलस बेटा रहै छ तऽ उ कौचो भए जेतै। फोन करि अरे तोरा जल्दी नाटवर लाल के फोन कर दे, जल्दी जल्दी फोन, हमरा मार देतै लाठी। ला छौड़ा आबै छै ने, चाम काटि लेबै छौड़ा के। नटवर चाम जल्दी लगा, फोन लगा, जल्दी फोन लगा, जल्दी कर ना फोन। लगा। हेलो हेलो, कतऽ छियै? ए दुलारी। हाँ, कतऽ छी कहू ने? हम आम गाछीमे छी, आममे बैठल। आम गाछीमे छियै? हाँ। हम घरेमे छी, आम घरमे कोइ नहि छै, अहाँसँ भेटै लए बहुते मन करै छै। हाय, अखन दिन के हेतै आयल, अखन नहि आयब, साँझमे भेटब। नहि, घरमे कोइ नहि छै यौ। आ फेर मानि लिअ माय बाबू हैत तब? ओ नहि छै, कोइ नहि छै। नहि नहि, आइ नहि, अखन नहि आयब, साँझमे, साँझ। यौ ने अहाँके तऽ इएह कोन कोन मजबूर करऽ लगै छी अहाँ। हमरा खातिर कुछ अहाँ नहि कतने नहि करि सकै छी की? आ करै लए तऽ अहाँ खातिर सब कुछ हम करिते ने छी। यौ ने। अच्छा एना सुनू। हाँ। ठीके छै, बुझलियै, हम आबै छियै। कोइ छै यऽ नहि ने? लेकिन कोइ नहि छै। ए कोइ नहि यऽ घर पर? नहि। हँ तऽ ठीक छै, हम आबि रहल छी। हेतै। लिअ, हेतै हेतै। आबै छ की कहलको? कहलकै आबै छी। से कहलको? एतौ ने आबै छ कि नहि आबै? आबै छौ ने? झूठ तऽ नहि बजै छी? ना आबै। तोरा अथी भैया में फोन लगा दे, हमरा नहीं है लगा, जल्दी भैया में फोन लगा जल्दी। हेलो। हाँ भैया। हाँ, अल्ले मम्मी बात करतो। दही तो। कह कह। हेलो। हाँ माँ। बौआ। हाँ। कतऽ छी तू? हे एहिना बगलेमे ताश खेलै छियै। एक जब अंगना या तऽ तू जल्दी। ले ले आबै छियै, कोनो काम छौ से? बहुत जल्दी आ ना, काम छै। ककरा की भेलै से? तू अभी तऽ ने जल्दी आ ना, अंगना हाथ में ताश राखि दे आ जल्दी आ। ले ले भए गेलै, आबै छियै ले। ले आ जल्दी। ले 1 मिनटमे आबै छियौ, ले राख। कोन आबै छै ने बौआ? आबै छै, ताश खेलाइ छलै, कहलकै चलि आबै छै, गामेमे छै, नहि छै बाहरके। हाँ की भेलै माँ? की भेलै बाबू? रो बाउ, की कहबो की नहि भए गेलै अंगना। की भेलै? कते खेलैत रहियै माँ, बड़ी टेंशन मे पड़लै तऽ हम कहलियै जाइ छियै एक बेर गेम छोड़ि देलियै चलि की गेलियै। नहि टेंशन की भेलै मायके? तऽ मरै लए करै छै। की भेलै? बाज ने, खोलि कऽ बाज ने, खोलि कऽ नहि कोनो हमरा बात। मन होइ छौ जाकऽ बैराजमे जाकऽ। की भेलै? खोलि कऽ बाज ने, कथी भेलै? सबके देखै छियै टेंशन मे छै, सब कानै छै, कथी भेलै कहू ने? आँय की भेलै? जल्दी बाज जल्दी। आरो तऽ की भेलै बाबू? बुझली। हे भगवान, एना किया भेलै? हमरा छै ने एकटा तलवार लगरा काटिए देबै, नहि बाहर जा देबै, एहिठाम काटि कऽ एहिठाम गाड़ि देबै। हम तऽ कहै छी हाँ। ओकरा से पहिने एकरे काट लो। ओ जे छोड़ा छियै हमरा चोरा नुका के बाजल नहि, जे छोड़ा छियै ओकरा फोन कर, एतै एतै फोन केलकै। हाँ आबै छै, पहिने ओकरा एकरा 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 धइन एकरा एकरा मारी नहि। मारबै नहि एकरा, की करबै? लोग चलि एतौ बाप। लोग सुनि कऽ रस रस बन रन आबै वाला छै। टेम्परेचर हाई भए गेलै हमरा हिनका फोन एकरा से पहिने हमही जाइ छौ। नहीं नहीं नहीं, तू तू बैठ, तू बैठ, तू बैठ, तू एते रह, तू एते रह। तू नहि देखबो। तू एते रह, आबऽ दे पहिले ओकरा। कहै छियौ जल्दी फोन कर, नहीं तऽ तोरा जिंदा नहीं राखबो है। करना चलिए। फेर कर तुरंत। या आबै मैं तू समझा। करना चलिए भैया। हमर समझा करके तऽ इएह घरमे हमरा ई हाँ। गलती हेतियै। हेलो। हेलो। पूज दुलारी जी। हाँ। सुनू ने। हाँ। हम आबि गेल छी अहाँ घर लग, कतऽ छियै? हमरा घर लग गेल जा। हाँ। कतऽ छियै? हम जे रूम हम नहि सुतैत रहू, आबै छै जा। हाँ हाँ, ए वही रूममे छियै। हाँ। आ सुनू ने। हाँ। यऽ नहि ने कोइ? कोइ नहि छै। तऽ कोन पाछू दऽ ने या टाल लऽ दऽ ने? हाँ या ना। अच्छा लिअ, ठीके छै। हे तऽ ठीके छै, वही घरमे रहू अहाँ, हम आबै छी। हेतै। बुझलियै? हेतै। जी केना समाचार दुलारी जी? कहू। ठीके छै। कथी कहलियै एखन आबै लए? है अहाँ तऽ एना केना ने केना गुमसुम जकाँ बात करै छी, कनि नीकसँ बात करू ने कृति। देखै छह की प्रेम कहानी छै? लैलो मजनू के प्रेम नहि रहे, अगाड़ी पछाड़ी नहि ताकै छै, देखली? ई हमरा घर के बर्बाद कए देलकै। यहाँ करनो छै बर्बाद। इएह बर्बाद केलकै हमरा। अब की डिसीजन निकालबी? अहाँ तोरा कहै कह। छियै कि हमरा तऽ थाहे ने भेटैया, अहाँके की की कहै प्रेम छी? कहानी हमरा तऽ बुझबे ने। बैठू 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 पहिले। कहू बैठू। ने। पहिले बैठ। बैठ। कहू ने, खाइ- कहि तो बैठ तऽ। बैठ। तू हमरा घर के नाश कए देली, तू उजाड़ि देली हमरा घर। की बजै आइ छी तू हेरा बुझलियै? गेल छी, आइ तू बैठल रह खाली। अरे बाबा कहू ने, हाँ की भेलै? की नहि भेलै से पूछू ने, की नहि भेलै? हमरा पूजा फोन केलकै, मानि लिअ एकटा साथी नाता से जे एक बेर यौ जरूरी छै। साथी नाता से। ना छै दुलारी, अखनी बात हाँ। छपै छै पूजा। हाँ। हम एकर नाम प्यार से राखने रहै छियै पूजा। पूजा कहू। ए, पूजा। तऽ दुलारी हमहूँ बुझै छियै ने, नाम तऽ दुलारिये छी। आ कनि होइ छै ने, एकटा दोस्त पढ़ै छलै संगे संगे, हाँ। तब ओहिमे क्लास साथी मे कहैत रहै पूजा पूजा। सबके दुलारी रे रहे ने, दुलार ना, दुलारी ना राखली। की करबी मैया? दुलारी ना राखली। की करबी? अरे गो ओकरा से पहिले बाबू पूछ ना। पूछ न, की करबी, की करबी एकरा? हमरा से की पूछते अंकल यौ? आरो तोरी केना ने केना बात करै छी तोहर ससुराल छै चश्मा के लगा के आबै छै एहन भेष आरो तोरी अहाँ के जबरदस्ती नहि करू अहाँ के जबरदस्ती। आइ तऽ तोरा 32 दाँत झाड़ि देबै के फाइट पहिने हमरा घर में फांसी पड़ै छै साला तू एकटा कहै छी बात की एकटा बात बुझि लै की काकी भेलै? एकटा बात बुझि लै हम एतऽ आयल छियै ने तोरा आरके जे मन होइ से कए ले बुझलियै ने से कहूँ कए लियै से नहि कए ले तऽ के की करै लए अहाँ की चाहै छियै कहू ने यौ की करू मियाँ अरे अरे बाप अरे बाप रे तऽ ई कते शान से बाजै छै सुन शान से जोर कथी बाजै शान छै जोर से। जोर बाजै जोर से आ सुना ना तू ले की कहै छै बाबू फरिया बोल जल्दी जल्दी ले ले हरियाणा हम आयल छी हमरा देखियौ बेसी काल हम नहि रुकब सीधा बात अरे सुन हँ बात करू आ हम जायब कहिया से एकरा से प्यार करै छली खोलि कऽ खोलि कऽ बाजू की कोनो नुका चोरा के नहि कहिया से खोलि कऽ प्यार बाजू करी से बोल एकरा से तऽ करीब करीब जइए से अहाँके स्कूल में क्लास साथिये रहियै एक मानि एक क्लास से भी पाछू रहे बुझलियै ने तऽ इहे से चिन्है छियै तऽ कथी और गप सप होइ छै बातचीत होइ की छै और भेलै हमरा घर में से था छौ तोरा की भेलै बहुत बड़का बात भेलै बहुत बड़का लोग बात। जे सुनते तऽ मुंह देखबे के लायक नहि रहबै समाज में तऽ उ हमरा कहै छियै तऽ हम की करब अहाँके की भेल नहि भेल से अहाँ बुझबै ने यौ सुन अस्थिर रह। हँ कह ने एकरा समझा दी मैया हम जे एकरा पूछबो करब हम मारबो एकरा दुई हमने तू समझा दे महीना के पेट में बच्चा छै 2 महीना बच्चा छै हाँ तऽ बच्चा छै तऽ हम की करबै एकरा तू की करबी आरो तऽ की करबही? तऽ की करबै तऽ हमर बच्चा छियै फांसी लटका देबो धरैन में अखनी ई बड़ जबरदस्ती है नहीं नहीं ई बड़ जबरदस्ती है कते शान से बजै छै देखियौ ई बड़ जबरदस्ती बात सब नहि बाजू एकरा फोन पर गप करै छियै तऽ एकरा की बच्चा भए खाली गेलै आबा कहै हमर? छियै खाली आबा ई कहै बच्चा अरे बाबू अहीं के छी अरे बड़ बाबू जबरदस्ती नहि बाजू सुन दुलारी का हे गे सच सच गप बताने तोरा काटि देबो सते सच सत सच बात गप बता तोर फराम नहीं बचतो हाँ हमर कलेजा देखियौ झूठ नहि बाजू दुलारी एकरे छियै कहै छै एकरे छै आब की झूठ नहि करब बाजू बोलू सब हेरो बा ई कहै छै ओ करै छै ओ कहै छै नहि छै अपन को सबूत प्रमाण तऽ नहि नहि छै से तऽ परमानेंट छै कोनो प्रमाण रहतै तऽ अखन काटि ने देतियै एकरा तऽ अहाँके बेटी छी कतऽ जाइए नहि जाइए अहाँ राखबै ने ओकर हिसाब किताब ताहि दुआरे काटि तऽ देबै मन मारना बोलू छै। सर काटि देबै कहे जी तोरो काटि देबो ओकरो काटि देबो एहिठाम काटि देबो एकेटा बात के हम चलि जायब हम नहि रुकब सीधा बात बुझली हम नहि रुकब तोरा कुछो नहि करबो तू बैठ ना एहि रूम में आबै छै एके मैया दे झूठ नहि बाजू, बच्चा की झूठ करबी एकरा तऽ मन तऽ अखनी पकड़ि कऽ रीढ़ भऽ हड्डी तोड़ि दी तोरा और के तऽ बात कर आ बात मिला बियाह शादी कऽ आर के षड्यंत्र कए कऽ ककरो फंसबै लए चाहै छी षड्यंत्र नहि करना छियै ओतऽ बात करू पहिले अखन एकरा पर ई कहलकै कोइ नहि छै यौ बुलै लए आ अहाँ आरके एतऽ बैठल छी और हम बैठल रहबै ने तऽ तऽ बैठल रहबै हम ठिका लेने छियै तऽ। ठिका नहि हल्ला लेने नहि कर हमरा घरमे सब सब बोल हमरा घरमे हल्ला नहि कर गै हल्ला नहि बात कर कर न जिंदगी बर्बाद कर देलकै हम ही कह देलू और के केलकै अबे चलिए और के केलकै बोलो से जाने से आने बजू कभी दस पढ़े से लेके क्लास तक साथ बात करे छी हम जाइ छी अहाँ कानै छियै हम जाइ छी हम नहि बैठब